जहिया से ई अगलगुआ के घर में बियाह क के अयली तहिया से निपनी पतनी करते करते हम मर सड़ैलू, मर सड़ैलू। आ मन नहीं करे है कि एहि घर में रहती रह, मन नहीं करे एहि घर में रहती रह। जिंदगी भर दुख काटली आ काटते छी। एक रति नहीं चिंता फिकिर है, एक रति नहीं, एक रति नहीं चिंता फिकिर है। मन तऽ करे ई मर्दावा के की करू आ नहीं करू से नहीं समझ आबैया हमरा, से नहीं समझ आबैया। नहीं नहीं नहीं। मर गेली घर में करते करते हम मर गेली मरबै। घर में करते करते। की बात है गई ताबा नियम धीपल छै, की बात छौ? कन्ना ने तावा नियन धिपबै, कन्ना ने तावा नियन धिपबै। आय देखियो ता मिर्चैयापुर वाली के घर वाला कोन काम करे है, लेबर मजदूर के काम करे है। आय आ उ अपना घर वाली के बड़का एलडी ला के देलकै, बड़का टा के। ओए तो ओकरा घर वाला जका तू हमरा पर तरह गए, हमरा ओते ओ कह दिया जे तोरा एलईडी आनि दियौ, तोहर कहै के इएह विचार छौ ना? आँय मैं ओकर घर वाला कमाए है कन अपन आनि देलकै अपना बहू के, तऽ तोरा ओहिमे की जा हो? चौरा पट्टी वाली के देख लियो, सब दिन ओकर घर वाली सिलौट पर मसाला पीसे छलै तऽ ओकर घर वाला मिक्सर मशीन ला देलकै, मिक्सर मशीन। अहाँ हमरा की ला के दै छी से कहू? अगे तऽ तोहर कहलाम की छौ मिक्सिंग मशीन आनि दियौ? आँय अगर दोसर के किया तू देखांस करै छी, किया करै छी तू दोसर के देखांस? तू अपन घर के देखबी की स्थिति या नहीं या ओहि हिसाब से बाजबा तऽ छजबो करतू। आँय अब दोसर बैगनपुर के वाली देखा। के देखियो की भेलै? बैगनपुर वाली के सब दिन दक्षी में हंडी में दाल भात करे छलै, ओकर घर वाला कुकर ला के देलकै। आँय एक सीटी लगावे है दाल भ जाए, एक सीटी लगावे भात भ जाए। आ तोरा दिक्कत होइए तसली में करे छै से? हमरा दिक्कत नहीं होइए, हमरा दिक्कत नहीं होइए। आँय भरि दिन धुआं धुक्कुर में खाना बनाबैत रहै छी भरि दिन, एको रत्ती नहि मनसा के होइए कि हाँ घर वाली की कहैए नहीं कहैए, एक मरबै। रत्ती नहीं, एक रत्ती ओइ नहीं। कथी ला नेप चुबै छै, नेप कथी ला चुबै छै? आँय? अब तू यहाँ कही कते बुड़बक वाला काम बात तू बाजि देलही, कते बुड़बक वाला बात बाजलिही तू? जे दोसर के देखांस करै छी से किया करै छी तू यहाँ कह? अब दोसर के देखलही कहै छी अब एल ई डी आनि देलकै, फलमिया के देखलही कहै छी अब मिक्सिंग मशीन आनि देलकै, चिलमिया दऽ कहै छी अब कुकर के कुकर आनि देलकै। आँय तऽ फलमिया चिलमिया वाला जे परतर करबी उ ठीक उ हेतौ तोरा ओते ओते तोहर से कमाइ हौ तू यहाँ कही? कहियो कहै छियै कि हाँ गे मौगी भाई मजदूर की आदमी नहीं नहि हौ, की हौ, कहियो पूछै छियै? कहियो कहियो नहि। आँय हमरा एगो पायल नहि है, आँय ई नकली कान में के पहिरले छी, नकली मंगलसूत्र पहिरले छी। हमरा नहि मन करे हम एलसीडी में रहू, हमरा नहि मन करे हम एसी में रहू। मरबै जेना लागे है तोरा सै के सरकारी नौकरी हो ना, 40-45 हजार रुपया दरमाहा उठाबै हो, जे एल सी डी में रहबे आ ए सी में रहबे। आँय? हमरा नहि शौक है, सोना के शौक गहना नहि। से छमकेबे। मैं एक मजदूर आदमी में 400 रुपया कमाई छी बिहार में, आँय? आ ताहिमे तोरा हम घर के खर्चा करी कि तोरा शौक सियनता पूरा करिए? आँय? कहली एगो दूगो रुपया में एल सी डी होइ है, एगो दूगो रुपया में ओते रुपया रहिते तऽ ई करकट जे चुगैया घर जे बरसात में चुएत रहैया ओहिके हम ठीक करा लैतू। आँय जे नहि यऽ तें ने चुए घर के। कहली कि हमरा पायल नहीं है, गोर के हम सुन्ना सुन्ना लगैया, जे मौगी देखे सब दूसैया। आँय कि तोहर घर वाला एगो पायलो नहीं बना दैया, या मोट के हमरा पायल बना दिया 30 भर के, जे हमहूँ पेरब तऽ चमर चमर होयत। 30 भर के जे तोरा पायल बना दियो कतऽ से, कतऽ से नहीं जे- बना देबै, नहीं बना देबै से कहू एक बेर तऽ करबै, नहीं बना देबै? सनकि गेला तू? आँय सनकि गेला? सबटा के हम फेंक फाक देबै, सबटा के हम जा फेंक जा देबै। जा जा सब सामान सबके हम फेंक फाक देबै सबटा। मरबै गई सनक तऽ नहि गेली की? आँय बुझी ले मनसा ले। बुझी। सबटा के फेंक देबो, सबटा के, सबटा हम उझल पुझल देबो, सबटा के तोड़ देबो, सबटा के तोड़ देबो, सबटा के तोड़ देबो। मौगी बुझाए सनक गेली, सनक गेली। गई बता तता भऽ गेलै बता भऽ गेलै हाँ, कि हमरा मर्गीके सबके बेमारी तोरा बाकी है चलि जे अहाँ पर दुख काटैया देख देख कान बैस अतऽ बैस बैस समझा देखी ओते हमरा रुपैआ नहि यऽ जे हम तोरा पायल 30 भरिके हम बना के आनि दियौ कह तू यहाँ कतऽ से हम आनियौ 1000 रुपैआ हेबो यऽ तऽ हम खाद पानि लए रखने छी धान जे रोपलहुँ ओहिमे खाद पानि नहि देबै तऽ फेर कतऽ से उपजा उपजतै तू यहाँ कह हम नहि कुछो जानै छी हमरा बना के दियौ तऽ दियौ सब दिन दुख काटली जहिया से बियाह कऽ के एलियै तहिया से कहियो सुख के दाना नहि कैली आ नहि कोनो चीज हमरा पूर्ति करै छियै से कहियो अहाँ बियाह कऽ के लेले तऽ अहाँ नहि पूर्ति करबै कि दोसर मन से हमरा पूर्ति करतै नहि तऽ कहू दोसरे मन से हम बतियाइ छी जो पाइ केहन बात बाजै मम्मी केहन बात बाजै आँय एहिके मतलब पायल नहि आनि देबै तऽ ई दोसर मनसा से बतियाइ लगतै आ ओ मनसा लग रहतै आँय हमरा छोड़ि देतै बेबस कर दैया मौगी बेबस कऽ दैया जाओ कर्जा बिहान ले लू दूध वाला से कर्जा ले लिया टोला समाज से कर्जा ले लिया धीरे धीरे सधा देबै फन्ना बाबू से कर्जा ले लिया चिन्ना बाबू से कर्जा ले लिया लेकिन कर्जा दे ला के हमरा पायल दिया बना के हम नहीं कुछ जाने छी गए तऽ तोरा पायल खातिर हम कर्जा उठाओ हाँ कर्जा कोनो उठाइयो बेटा के मूड़न तऽ नहि करै छी नहि बेटा के विवाह करै छी से हम कर्जा उठा के लाओ आँय कि बाबू के श्राद्ध हम करै छियै जे कर्जा उठैयै तू यहाँ कहता हम नहीं कुछ जाने छी कर्जा उठा के लाओ या कुछ करू हमरा ऐसे मतलब नहीं है चुप रह चुप रह गोर लागै छै तोरा ए। हाँ। तू नहि बाजेते पहले ही बोल ई दे। बैग सबसे पहिले उठा के राख अब नहीं उठा उठा के धर तू ममता ओए तू जे जे कहबे उठा के से धर आब हमरा करिए पड़तू तू सही में छिड़िया छै एक नंबर के छिड़िया छै हैं? मरछिया जकाँ एकदम जे जिद बान्हि दै है सएह जिद पर रहल। बुझा बुझा कथला भोम पारि के काने लगले हो गए गए नहीं कान नहीं कान तू जे कानबे तऽ हमरा अपने छाती हरै लगैया नहीं कान तोरा पायल चाही ना हाँ हमरा पायल चाही ठीक छौ हम देखै छियै कतौ से कर्जा बियान कऽ कऽ हम तोरा पायल आनि दै छी हमरा पायल लेके आओ आनि आ वो 20 भर के पायल कमे दाम वाला नहीं ओ भाई जते बला है आनि देबो आनि हेरिया तू बुझला ओते नहि बाज 20 भरी के 30 भरी के ओते पाइयो चाही की करू नहि करू से नहि जाय मौगी खातिर हम कतऽ जाउ रिनिया महाजन मांगे कतऽ जाउ एना कर छी गरखोदे कक्का लग जाइ छी ओ दऽ देतै तऽ ठीके रहतै गरखोदा कक्का छा हो गरखोदा कक्का रे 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 देख हमरा गैर खोदा काका नहीं बोल बे प्रधान के प्रधान नहीं धर कर मारबो तेहने लाठी के ठीके कऽ देबो हम है तऽ गौआ सब कहै से अरे गौवा सब कहे आप कहे के दिखाबक ना हम चरसा हम टाइन लेबै बुझ आइ हो तऽ तोरा गैर खोदा किया प्रधान जोड़ि देलकौ रे बौआ की बतैयो अपन दुख भरी कहानी एक दिन यहाँ मचन्ना पर हम सुतल रही आ कहाँ से ने कहाँ से सरवा कागा आयल हाँ। आ गैर पर तेहन लोल मारलक आ लोग सब देख लेलकै आ ओहि दिन से कहै छै कि गैर खोद्धा कक्का हमरा सब कहे लागल यह बड़के छेद भोमार कऽ देलको जे आइ तक नहि भरलो हन केनाहुते केनाहु दवाइ लगेली हन तऽ भरल हँ थोड़ा बहुत बाँकी है आ ई जे नाम बेनाम के प्रधान दे धऽ लेलक साला प्रधान के तऽ की कहियौ प्रधान तऽ अभी तक खैर ई सब छोड़ा बात छोड़ खैर बजा कहलिया किछु काज से एलिया हम तोरा की काज से एला हन से बज कहलिया कि हमर बहू मुँह बाबि देलकै हे राम हे भगवान मुँह बाबि देलकौ आ बड़ नीक कनिया छलौ रौ रे केना भेलै रौ हैं रौद ततेक नहि है ना तास लगले मुंह बाबि देलकै सही कहै अब छै डॉक्टर नंग लगलियै डॉक्टर कहलकै 6 बोतल पानि चढ़ेगा इसको अब पानि तऽ चढ़ेबै तऽ ओहिमे 5000 रुपैआ कहलकै खर्चा लगेगा हाँ किया ने किया ने हा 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 अरे बड़ नीक अरे तू कितना बड़ा किस्मत वाला छ कितना किस्मत वाला छ से कि किया? तोरा पास बहू ह हमरा देख फूटल किस्मत हमरा पास बउए नहीं है बुझा खैर छोड़ा छोड़ा ई नीक बात हाँ हँ कनियाके तू नीक ढङ्गसँ इलाज करबाबऽ बड़ा ने। इलाजो जे करेबै तऽ कतऽसँ करेबै? एकोटा रुपैआ नहि है। 5000 रुपैआ दहक ने। बौआ चुनालाल रे, हमरा पास 5000 रुपया तऽ नहि छौ, गिन गुथि के 2500 रुपया हमरा पास छौ, कहि तो। तऽ दहक ने, जे है है से है। 5000 पुराइए दहक ने, 2500 मे की हेतै? राम एक, राम दू, राम तीन, राम चारि, राम पाँच, आओर ई ले, भऽ गेल। ला। ले। और पूरा देख बौआ, 2500 2500 रुपया दै छियौ। हाँ। एहिके हम 3000 रुपया लेबो, रख। लाबा ने, दऽ देबा, दऽ देबा। 2500 और पूरा दैत तऽ ठीक है। बौआ, अरे हमरा पास तऽ कोई उद्योग तऽ है नहीं, ई जरना कोना तऽ कोना तऽ बेच के हम पैसा राखै छी। आ देख बौआ, इएह हमर कमाइ यऽ, हम ब्याज पे पैसा लगाबै छियै। 3000 रुपया लेबो हम, से कहि देलियौ हम पहिले। ठीक है काका, चलै हाँ। छी, चलै छी। बुझा, एहि 2500 मे की हेतै? 2500 मे पायल हेतै हमरा बौके? किनो नहि हेतै। कमसँ कम 5000 रुपैआ लऽ जा, लऽ जेबै, तकर बादे कुछ हेतै। 2500 आब कतऽ जाउ? सीताराम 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 सीता। झुनालाल काका। हँ। कनि तोरे घर जाइ छलियै। की बात? बढ़िआँ केला, एतऽ भेट गेल। कहलिया काका, की बतैया तोरा, की बतैया अपना घरके खिस्सा। आइ जे नहि चाहै छलहुँ से भऽ गेल हमरा बहूके, से भऽ गेल। कथी भऽ गेलौ रे? कुछ भी भऽ गेलै। हँ? हमरा बहूके कुछ भी भऽ गेलै झुनालाल काका। कुछ भी भऽ गेलौ? हाँ, दांत पर दांत चढ़ेने है हमर बहू, दांत पर दांत चढ़ेने है। आँखि जे उल्टेलकै राइते, हँ, जे मोड़े के नामे नहि लै है। मोड़े के नाम नहि लै छ? हाँ। बाप रौ। की कहै छ, एगो बुढ़िया गारि देलकै। हँ। कहलकै, हे भगवान, कुछ भी भऽ जाय मौगी के, कुछ भी भऽ जाय। आइ कुछ भी उएह भऽ गेलै। एहिमे कहै छी भऽ कुछ गेलै भी भऽ काका। एहन भाइ, एहन तोहर बहू के चकाट जेत मोटायल छलौ, देहगर छलौ, केना अथी भऽ गेल? की कहै छ, सुनने नहि चाह, कहावतमे कहै छै हँ कि सखुआके पेड़मे घून धऽ लै। आँय, अब सोचा, जब सखुआमे घून धऽ सकै है तऽ हमर बहू कोन गलीके है? आँय, ई तऽ सहिए कहै छी, कखन की हेतै से के देख। ताहि दुआरे काका, अगर नहि सही ढङ्गसँ इलाज हेतै तब तऽ बुझब की हेतै नहि हेतै से नहि जाय। ताहि दुआरे डॉक्टर लग लऽ गेल छै। डॉक्टर कहलकै, एक बोतल ऑक्सीजन पड़ेगा इसको। एक बोतल? हाँ। एक ऑक्सीजन। बोतल कहाँ होइ, ओहिसँ बेसी होइ छै। एक बोतलमे की है? एक बोतल होइ नहि है। एक बोतल पानि चढ़ै है कन, एक बोतल खून चढ़ै है, एक बोतल ऑक्सीजन नहि चढ़ि सकै है? बात करै छ। ओहिमे 10,000 रुपैआ खर्चा लागत। मदद करितऽ 10,000 रुपैआ तऽ आओर तोरा भला करितियै। अखन हमरा संगमे छै कहाँ पाइ कौड़ी? धान तान रोपलियै, हर चीजमे कमठौन केलियै, खाद अनलियै, जोतेलियै, सब हर चीजमे तऽ खर्चा छै। लेकिन हमरा पास छै कहाँ? की चाहै छ काका तू सब, की चाहै छ? हमरा भौके तऽ कुछ भी देने है, अब ई नहि होय। हमरा तऽ डर होइया, टुनकी जे धऽ लेतै तऽ टिंगा बिदर फुलबरिया चलि जेतै, चलि जेतै। की की कुछ भी भऽ जेतै? टुनकी कुछ भी के बात तऽ टुनकिए ने रिएक्शन करे आय। ताहि दुआरे काका, जे हाथ से दे हमरा 5000 कम से कम मदद कर, गोर लगै छियै काका। 5000 तऽ नहि देबो, 2500 रुपया दऽ दै छियौ। 2500? हँ। 2500 रुपया मिले है तऽ लऽ लै छी, लऽ लै छी काका। हँ। ठीक है, 2500 रुपया दे। ओकर सुइद लगतौ। सुइद? हँ। ठीक है, तब दे। से बुझल छौ ने? कोनो बेसी दिन हम तोरबे राखबो? हँ, एक दिन के आइ के अन्दर। आइ हम दऽ देबो हम। तहन तऽ आओर बढ़िआँ बात छै। आइ के आइ दऽ देबो। भेलै। रामे राम एक, रामे राम दू, रामे राम तीन, चारि, पाँच। दै छियौ तऽ उसलाइयो जानै छियै से ई नहि सब भूलि जइयो तू। अच्छा काका, चलै छै, चलै छै। ठीक छै, इलाज करा दी, बढ़िआँ जेतै। हँ हँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पॉलिटिक्स मारि के 2500 रुपया हाथ आबि तऽ गेल। 2500 ई वाला भेलै, 2500 गरखोदा काका वाला, तऽ 5000 जाइ छियै। 5000 मे तऽ पायल नहि हेतै। एना करै छी, दोकानवला लग जाइ छै, दोकानवला लग 5000 के उधारी कऽ लेबै, 10,000 मे तऽ भइए जेतै पायल। गदा गदा एक जुग गेलक मनसा, एक जुग कि पायल ला देबो। हमरा जान बुझाय कि मर्दबा हमरा ठैक नहि लय, ठैक नहि लय। हमरा तऽ इहे बुझा रहल है, आ हमरा धोखा देतै ना तऽ हम छोड़बै नहि। है, कथी ला भन भनाइ छै? है, कथी ला भन भनाइ छै की? लेलियै। यौ भाइ, तोरा कारण हमरा की नहि करे पड़ल, की नहि करे पड़ल। आँय, तू एक दिन हमरा लऽ जइहे चांदी चौक पर आ बेच दिहे, चलि अइहे। ऐसन बात तोरे यहाँ ने मौगी घरवला के लऽ जाइ है चांदी चौक पर आ बेच के चलि आबै। नहीं यौ, ऐसन करम नहीं करब जे अहाँके बेच के खा ले ले। दाय गे दाय, खोलि के देखी ने, दाइ के दाइ के नहि छै, खाली दाइ गे दाइ। चांदी के पायल लेलिए है? नहीं नहीं, टलहाउ होबै। गे दाय गे दाय, अरे हमरा मन करे आके पजिया लेती ना। दाइ काली की बुझा पायल ई धाम दूसरे ने तऽ हमरा कन्हा पर जा अड़ि गेल छली। काली की भीड़ थाम हम तो एते खिसियाइ छी कथी ला? कहली कि कनि पेन्हा दियौ ने। गाय पेरहा तऽ देबौ, लेकिन एक बेर पूछ ले केना आनलियै नहि आनलियै, ककरा से की लेलियै नहि लेलियै। अहाँके पास एते रुपैआ नहि छल, कतऽ से आयल रुपैआ? कतऽ से लेलियै? एको बेर पूछ ले। आँय? खुशी से हम पागल भऽ गेल छलियै, ताहि दुआरे अहाँ से नहि कुछो पुछली कतऽ से लेलियै पैसा। गे की बतैयौ, ला पेरहा दै छौ पहिले। पेरहा। की बतैयौ, ओ गैर खोदा काका नहि छौ? हाँ। ओकरा लग गेलियै पहिले 5000 रुपैआ मांगे। हाँ। ओ कहलकै हमरा पास बौआ 5000 रुपैआ नहि, 2500 रुपैआ हो। केनाहितो बहाना कऽ कऽ ओकरा से 2500 रुपैआ टानलहुँ। चलू, कोनो बहाना कऽ के बुझली? लेलियै ने 2500 रुपैआ। आब कहलियै ई 2500 मे की होय वाला है। फेर गेलहुँ झूना लाल काका लग, ओकरा लग गेलहुँ तऽ ओकरो लग कहलियै काका 10,000 रुपैआ दहक ने। तऽ की कहलक? ए ओ बुढ़बा तऽ ई कालिए ने चाहलकै, केना केना कऽ कऽ ओकरा से हम लेलहुँ से हमही जानै छी। देलक ने तऽ? हँ गे। हाँ। तऽ कहाँ देलकै 10,000, कहाँ 2500 रुपैआ ओहो बुढ़बा देलक। 2500, चलू ओहो 2500 रुपया देलकै ने। आ तकर बाद उ जे कहलियै 5000 मे तऽ हेतै नहि, तऽ 5000 रुपैआ जकरा लग पायल लेलियौ तकरा लग उधारी केलियै। अच्छा, अहाँ टेंशन नहि करू, अहाँ कमाओ खटाओ आ धीरे धीरे 1-1 हजार के महीना कऽ के दे देबै पायल वाला। तोर ई बहिनी, आ तऽ हमरा अपने कमाइत कमाइत भाइ गाँड़ फटल यऽ आ तू मलार गाबै कोई छै। बात नहि, हम सुइया डोरा से सी देब। बुझी, टेंशन नहि करू अहाँ। कथी छियै फाटल गुदरी जे ओकरा सिया? अहाँ अपने ने कहलियै तब ने हम अहाँके कहलहुँ। ले खाय लेला हमरा। अच्छा दै छी। खाय लेला। खाना की, आब तऽ अहाँके जे मांगबै से देब, बुझलियै कि नहि? किया नहि, किया नहि, गेला खा ले। तोरा जे पायल आनि देलियौ से अब भाई काल्हि खूब भने कहिया की हमरा ये फलामिया के देखलियै एरोप्लेन में घुमैत, हमरो एरोप्लेन में घुमा दिया। बुझी मरबै किया छम छम करै छी गे उम्हर से उम्हर? बैठू बैठू बैठू। छमरा बादाम गैर ताके पर एक राति पायल की झुनुर झुनुर वाला पेहर लेला। ला। आइ किया नहि कहबै नीक जकाँ खाउ? आन दिना तऽ एना के थारी घुसका के दऽ दै छलियै, आइ अचरा लऽ के हौंक रहल छै। दूर जाउ, अहाँ तऽ हमरा कोनो पीछे गुजारा नहि छोड़ै छी, कोनो ए गे। पीछे नहि। मरसटिए बनेला खिचड़ी। तऽ की करतियै रह, कहलियै आइ शनिचर छलै ताहि दुआरे खिचड़ी बना देली। आ मालूम है खिचड़ी खाय से गरह कटै है। हाँ हाँ। जे जे गरह अहाँके ऊपर आयत ने सबटा टलि के चलि जेतै। बौआ, ग्रह कटलौ हन कहाँ? ग्रह तऽ अब चढ़तौ। सरवे कहीं के हमरा से झूठ पूछ के पैसा लगे ठक के गेल। हाँ, ई तऽ बता बता। हाँ भैया, गौवा से हमरा पता लागल कि ई चलाक बुद्धि कऽ के हमरा कहलक कि हमर घरवाली मुँह बाबि देलक हन, पैसा दिअ 10,000 रुपैआ। ओ तऽ भल छै तऽ हम पूरा पैसा नहि देलहुँ, 2500 देलहुँ। आ देखो ई सब की कहि रहल छै? आँय? गे मगी। हमर बीमारी के बहाना कऽ के तब पैसा लेलियै एकरा सबसे गे गे तऽ कतऽसँ जैतियै मांगै लए आँय ककरो जे कहितियै पायल हम अपना बहूके खरीद के देबै तऽ कोइ दैतै कोइ नहि दैतै रुपैआ ताहि दुआरे ने कोनो बहाना खेललियै बाप रो एहिमे हमर कोन गलती एहिमे तऽ तोहर सबटा गलती हो जे जीत बान्हने छली तेँ ने केलियै नहीं सरवा हमरो पैसा लेली से तऽ ई दे हाँ, लेली अरे सुई कुछ पर नहीं हम सब सुनबो जल्दी से पैसा निकाल पैसा निकाल पैसा निकाल। आपने तोहर हम चालक बुद्धि ने हम जाति करना चाहे कहे छली हे जा न जाइए हाँ तुर्की न जाइए हाँ? बता तो उ तो गौवा सब कह देलक हमरा नहीं तो हम तो सचमुच का एहन भाई के छै घर वाला खट्टा खट्टा मुस चंदी के तरह देख आ कहल के जीभ आबि गेलै काका हैं काका जी तो तोरा हम निकाल देबो हम सबके पाइ दऽ देबो, पाइ पाइ के कथी? नहीं अखन चाही अखन हमरा दे। अखन चाही हमरा सुनथिन नहीं तो हम बाबूजी की न ना बाबूजी। नहीं ना बाबूजी हाँ, हम छोड़ा गोली के मारे नहीं छै। बाबूजी के हम नहीं सुनथिन माने ना वाला बाबूजी की गलती केलखिन हँ मानै छियै लेकिन कुछ गलती हमरो छलै हँ हमहूँ कहलियै कि हमरा पायल चाही ताहि दुआरे ओ बेचारा कर्जा ऐलान कऽ के हमरा ला के देलखिन घर पे खर ने आ कान पे बीड़ी अरे जितना चादर रखा उतना टांग पसारल करू हैं आई है ने आई हम झमकाबै ला हम किसी नहीं सुनब हमरा पायल आती लाओ पैसा लाओ जल्दी से लेकिन पायल ले जाथिन हाँ लाओ एक काम करू हाँ। एगो गोर के अहाँ लऽ लिअ एगो गोर के हम लऽ लै छी हाँ ठीक छै ठीक छै या हाँ। खोल दिया काका रहै दऽ कना कथी ला तू सब नहीं रे नहि चुप तू बड़ बुझै छी हम बड़ हम बुड़बक तोरा सबके पैसा दऽ देबा एक एक टा सुनू रुपैआ ना चुका देबा हमरा ऐसा शौक नहीं करे के है किया कि गलती सबटा हमर है हम जिद बनली ताहि दुआरे अहाँ हमर जिद पूरा करे के खातिर अहाँ हर कष्ट के सामना कलिए ना ताहि दुआरे हमरा ऐसा पायल नहीं चाही हम ऐसा पायल नहीं ला पेब ला ये ला। जैसे हमर घर ले। वाला खुश रहते ला। से काम हम करबे बुझलिए ला। ना? लेकिन बाबूजी हिनका इतना ही कहबन कि हमर घर वाला के बेइज्जती नहीं करथिन आ काका हिनको कहै छन हमर घर वाला के बेइज्जती नहीं करथिन तो झूठ बोल के कथी ला यार हम पैसा लिया हम झूठ मानै बोल छी कि गलती उ कलखिन हँ आब जाके हमर काका बीमारी के एकरा फायदा के उठा के अहाँ झूठ बजलिए हँ आब जाके ई एकरा दिमाग एलै देखक ना आब जाके चल। दिमाग एलै चल सबसे गलती तू केलही सबसे बेसी हम गुलाम नहीं केलही। काका हम नहीं ई देखा बहुत जे कर से करबाक चाही देखा देखौसी है हाँ, हाँ, हाँ। काल के फलमिया के ई चीज खरीदने है कन घर में देखा लिए देख, सीख फलमिया ऊ खरीदने है चिलमिया ऊ खरीदने है आ सबके देखौसी में ई काल के हमरा पाय लाइन दियो 400 आ पूजा- रुपया कमाइ छै आ दबी दामी दामी कर्जा लागे हमर कोनो गलती नहीं सबटा गलती हमरा बहू के की काका कहै छै? आब एते हमर बेइज्जती नहीं करथिन हमरा गलती एहसास भऽ गेलै कि गलती सबटा हमरे है ठीक है ठीक है अहाँ ठीक है देबै तऽ कतौ घर मर वाला के कोनो अहाँ गलती कतौ नहि। मरवा देबै एकरा कतौ ठीक है बउआ केहन यई 25 सौ रुपया छोड़ ब्याज हम छोड़ दिले 25 सौ वहाँ चुकता कर दे आई पायल लऽ जइहे जब तक गिरवी छौ ठीक है ले जाथिन पाए चल। ले जाथिन चल अइहा आब देखली बड कहै छली हमरा ई चीज नहि या ओ चीज नहि या और दुनिया महाजन लऽ कऽ ठीके लेना अहाँ कहै छलियै केकरो सेहनता कखन तो नहीं करे के चाही इंसान के पास जतबा रहते उतना ही चादर फैलावे के चाही लेकिन चादर हद से ज्यादा हम फैला दिले ताहि दुआरे हमरा ई दिन देखे पड़ले बुझलियै ना आइ दिन से ऐसन गलती नहीं करब हमरा माफ कऽ दिअ जो जो बुझि गेलियौ समझदार भऽ गेलै आब समझदार भऽ गेलै जो माफ कऽ देलियै हमरा माफ कऽ देलियौ जो आइ दिन के बाद एना नहि करिया दोसर के देखौस कखनो नहि करिया नहीं आब कखन तो दोसर के हाँ। देखौस नहीं करबे हम जो देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन छलै दोसर के ई चीज देखलकै ओ चीज देखलकै ओहि पर लोभ घुसि गेलै मनमे कहलकै फलमियाके ई हे चिलमियाके ओ हे आ ई नहि देखलकै कि अपन स्थिति की यऽ हमर घरवला की काम करि रहल यऽ आँय? ई तऽ नहि देखलकै आब दोसरके जे परतर करबै से हेतै यौ हेतै अरे भाय अहाँके घरवला 400 रुपैआ देहाड़ी कमाइ छै उएहमे घर चलै छै साग सब्जी अन्न तीमन आ उएहमे अहाँके मेंटोमेंस सब चलि रहल अइ आँय आ ओहिमे जे दोसरके देखौंस करबै ओहिमे पूर्ति हैत कहियो कहियो नहि पूर्ति हैत अरे दोसर तऽ अपन कमाइ छै सरकारी नौकरी छै तऽ ओ ओकरा पास रहतै तऽ चलतै आँय अहाँके की हैत अहाँ देहाड़ी कमाइवला आदमी ओतेक कतहुसँ पूर्ति करतै ताहि दुआरे अपने सबके कहै छी जतबे क्षमता रहए जतबे औकात रहए ओतबे काम काज करी ओतबे के काज करी ई नहि कि चादरसँ बेसी पएर पसारबै आ चादर फाटि जेतै। ओ कोनो तुकके भेल? कोनो तुकके नहि भेल। ताहि दुआरे जतबे औकादि रहए ओतबे कोनो काज करी।